नैहर के विदा भेलै। समय पीछा केने छै, भुखनी कनैत अबै छै। आश के हना कराम विधि हमारा लिखला के हना करा आब विधि हमारा लिखला लिखला डालो नहीं जा। लिखना डालो नहीं जाय, अब है के हान है तारा साहेब यो लिखला आब के हना आब विधि हमारा लिखला। आब प्यासल एलियै एलियै जमुना माँ, प्यासल एलियै आब गेलियै जमुना पनिया जे खीरल खीरलै पताल। पनिया जे खीरल खीरलै पताल, अब है के हाल है का राम साहेब यो लिखा आब विधि हमारा लिखा। प्यास गमा के भुखनी नैहर पहुंचैया, भूखन बाबू घर पर नहीं छला। भूखन बाबू के पत्नी घर में चाउर फटकै छला, वो चुपचाप असोरा पर जाकर बैस गए। भूखनी दाई के देख क भूखन बाबू के पत्नी किछु पूछऽ नहीं लागल। एक ढेरी खखरी छलै, दरवाजा पर से उठा के लबै छै, आंगन में कूद कूद के पसारऽ लगलै आ बड़ी मगन में वो गीत गबै छै। की कहै छै जे आइ सुखू खखरी काल सुखू खखरी परसू देबो उखरी नंदो एती भुखरी अल्लाह देबै खिचड़ी, आइ सुखू खखरी काल सुखू खखरी। आब परसू देबो उखरी नंदो एती भुखरी खाला देबन खिचड़ी हे आइ सुखू खखरी। एक गिलास पानि नहीं देलक भुखनी के और कहै छै जे आइ सुखू खखरी काल्हि सुखू खखरी परसू देब उखरी नंदो एती भुखनी खाला देबै खिचड़ी। कनेक भुखनी कहि देलखिन जे आए भौजी ई जे चाउर फटकै छी ओकर अकबर कहै छै कौन माता बहिन, ओहिमे सँ खिचड़ी भइयो सकै छै, लेकिन खखरी में से की निकलतै जे हमरा अहाँ खिचड़ी देबै, 3 दिन में कुटबै आ हम तऽ आबि गेल छी। जखने ई बात कहलकै बगल में ठेठीबा बढ़नी रखने छलै, वही ठेठीबा बढ़नी सँ गुप्तदान 20 रुपया, कल्याण हो, बहुत बहुत धन्यवाद। लागल भुखनी दाई के गाँव गाय गोरू जका पीट, भुखनी दाई अंधरिया मारे छै सैयत के ओंघरिया जय भुखनी। हे गुरुदेव जे चाहिए ओही तऽ भौजिया के नहीं चाहिए। ओ एहन समैया जे गुरुदेव किनको नहीं देबै, एहन समैया मालिक किनको नहीं देबै। आहा सारा कुछ बर्दाश्त कऽ कऽ भुखनी भागल चलि जा रहल छल कनैत। बीच चौरी में भुखन बाबू के 5 कट्ठा खेत बहुत उपजाऊ जगह छलै, जई में भरि ठेहुन के खेसारी उपजल छै। साग के देख के भुखनी के हिलस आबि गेलै। भूखल मन प्यासल मन ओ विचार करै छै जे हे गुरुदेव ई तऽ हमरा भैया के खेत छै। ओ खेत में टपि गेलै, किछु साग तोड़ि कऽ खेबो करै छै आ किछु साग खोइछा में धरै छै। जे गाम पर जायब धिया पुता आगा में दौड़ कऽ आओत, कहत जे my मामा गाँव के सनेस दही, की देबै आगा कऽ, कम से कम या तऽ साग तऽ देबै। किछुए काल बीतलै, भूखन बाबू के दूरिये से नजर पड़ि गेलै। गृहस्थ के नजर कतऽ रहै छै? जै खेत में बेसी उपजा रहै छै। भूखन बाबू तकैत तकैत पहुंच गेला। दूरिये से आवाज देलखिन जे गए सकतोरनी तो के छा, भरचुही या लच्छी तो हमरा खेत में साग तोड़ी छा बदे। मुखनी जे तकलक दूरी देखैया जे हमर भैया आबै छथिन, एगो डंटा हाथ में नेने आ दौड़ल भूखन बाबू अबै जे सकतोरनी आबऽ दे तो हमरा। भुखनी सोचलक जे बड़ी मौका पर भैया अबै छथिन, जहिना हम 10 बढ़नी भौजी के बर्दाश्त केली तहिना हम 2-4 डंटा भैया के बर्दाश्त करब, लेकिन जाबे तक नहीं मिलबई हो साहेब भैया त सहोदरा, जाबे तक नहीं मिलबई हम भैया त सहोदरा सा। अभियऊ में अभियऊ जे भैया जी आबाला सब मिलियऊ भैया हो। आ भाई तो बहिन के जे प्रेम केहन जग में लागै छै, भाई बहिन के प्रेम कोई कोई निभाबै छै। भुखनी मुड़ी गोइत के साग तोड़ि रहल छै, श्रावण लोर चलि रहल छै आ भूखन बाबू आड़ि पर पहुँचलै। धन्य हो घाट भटरा से एक दानी आबि गेलखिन है, संजय शर्मा जी 101 रुपया दान दिलखिन। सदगुरु के कृपा कल्याण हो समस्त परिवार के, बहुत बहुत धन्यवाद। सरकार आज पर से भूखन बाबू कहलखिन गए ऐ सकतोरनी तो डर क्या नहीं होइ छौ हमरा खेत में साग तोड़ी छै के छा तो भूखनी मुड़ी उठा के ताकि देलकै। बाप रे, भूखन बाबू कहलखिन देखै छै श्रावण लोर दहो बहो चलल छै भुखनी के। भूखन बाबू के कलेजा फटलै। भूखन बाबू कहै छै आब बौआ गे भूखनी, हम नहीं जनलियौ हमरा तो आई बेजतिया करबा गे भूखनी। हमरा ये मारतै गे बौआ नगर समाज गे भूखनी। भूखन बाबू कहलखिन बौआ ई जे तो बाध में साग तोड़ के खाई छ, सही समाज लोग देखते की कहत जे भूखन बाबू के बहिन, बाप रे तेटा राजपाट छै भूखन बाबू के, आ ओकर बहिन बाध में साग तोड़ के खाई छलै, लोग हंसत नहीं। हमरा गाम पर चलता तोरा जे इच्छा होइत ल जैत। जखने ई बात कहलखिन, भाई बहिन के प्रेम केहन होइ छै, दौड़ के गेलै भूखनी भरि पाँच के भूखन बाबू के चरण के छलक प्यार के। कनै छै आब भैया हो भैया, एक ही कोठिया के भैया त बहिनिया, बीरान हम भेलियो हो भैया। भैया ए कहिए कोठिया के भैया तो बहिनिया, बीरान हम भेलियो हो भैया। आब भैया हो भैया, ओही तदे कोखिया में दुई भैया रही थी, आधा राज बचती हो भैया। आब भैया हो भैया ओ वही तय कोठिया में दुई भैया रही, हम आधा राज बचती हो भैया। भूखन बाबू कहलखिन बौआ एहिमे राज बाँटऽ के की जरूरी छै? अरे तोहर संपत्ति हमर संपत्ति छै, हमर संपत्ति तोहर संपत्ति छै, चल चल गाम पर चल बौआ। भुखनी कहै छै आब भैया हो भैया, हो भूखल हम गेलियै तोहरा दुआरिया, भौजी बढ़नी समरलक हो भैया। आब भैया हो ओ भैया ओ भूखल गेलियै तोहरा दुआरिया, भौजी बढ़नी से मारलक हो भैया। पीठ पर के कपड़ा हटा कऽ भूखनी जखने देखलकै ठेठीबा बढ़नी के चिन्ह एहिना फूलल चाल फूटि गेल छलै। बाप रे, भूखन बाबू कहलखिन जे बौआ ई दशा तोरा केलका। ओ जेबी में हाथ देलखिन, 500 रुपया धरा देलखिन, कहलखिन बौआ तो जा घर पर, जे साग तोड़ के खेबा खा ले, धिया पुता ले जे ल जेब ल जा, तो कनिको चिंता नहीं करी। हम आइ से 8म दिन हम आबि रहल छी तोरा दूरा पर, कहि कऽ चलि एलखिन। जाहि जगह पर भुखनी बैसल छल ओही जगह पर भूखन बाबू माथ पर हाथ दऽ कऽ बैस गेला। ओ बेकहली हनहनही नारी, हाँ देखै छै जे मर्दबा रोबा मुड़ी पर हाथ किया देने छै, कूदि के एलै आ जोर से धकेल देलकै। कहलकै रे मर्दबा ई कोन पाप जतने छौ आ जे मुड़ी पर हाथ दऽ कऽ बैसल छै? नहीं बाजल। कहलकै की भेलौ जे एना बैसल छै? भूखन बाबू कहलखिन की कहियौ, तोरा नहिरा के एक आदमी भेट गेलै। जखने कहलकै तोरा नहिरा के, तो जी तऽ हवा भऽ गेलै। कहलकै रौ बा आय हमरा नहिरा में कुछ भेलै? मन में कहलखिन स्थिर रह, मुंह के रुष्ट कऽ कऽ बहुत चिंता में डूबल भूखन बाबू कहै छै आब मौगी गए मौगी, तोहरा नैहरा बामे आगी आगे लागलौ, संपत्ति आ जरलौ गे मौगी, आब मौगी गे हे मौगी गे तोहरा मोजरलौ दुआरा मोगे जरलौ, माय झरकि गेलौ तऽ की गाछ गिरैया, धराक द अर्रा का बीच अगना में गिरल। सैयद के वो घरिया आई दुल्हन ओता जा कमारई छै। मैया मैया हाक लगबै, मैया नहीं तो मिलतै अमर है। आ ओखन बाबू कहल कि रे पागल, ई जे my my करै छै अखनी, ई कनै के बेर छै कि होश करबै? आब जरे वाला छलै, जरि गेलै। आब ई होश कर जे घर दुआर केना बनतै। चाउर दालि दही, शीशो बांस कोरो दही, रुपया पैसा दही, तब नहि घर द्वार बनतै। हँ, तऽ ओ लोर तोर पोछि कऽ बैस गेल। कहलक अपना कोन कमी छै जे 10 दिन में हेतै से 5 दिन में तैयार करियौ। जतऽ 10 गो जल लगतै ओकरा 50 गो जल लगाउ। भूखन बाबू कहलखिन आरो कहू तऽ, हमरा बहिन के एक गिलास पानि नहि देलक आ नहिरा के नाम पर संपत्ति आंट केने छै। हँ हँ, ई जते पनिहारा के गरीबहा लोक सब छलै सबके जन में ठिका दऽ देलकै। 5 दिन में तैयार कऽ कऽ सब किछु लऽ कऽ गाड़ी गाड़ी पर लादि कऽ चलल। हँ, कहि देलकै रौ भाई बहलमान, ई सबटा सामान जाइत छै हमरा बहिन के दूरा पर। 8 दिन में जाकऽ भुखनी के घर द्वार बना देलक सबटा। कहलक बौआ तो कनिको चिंता नहि करी, हम फेर आबि रहल छी तोरा एहिठाम। एलै नहि, 2-4 दिन के बाद कहलकै जे हे सुनै छी हमरा माय के घाव छूटि गेलै कि छैहे? कहलकै नहि नहि, अखनी पूरा घाव नहि छूटलै, जे कतौ कतौ छैहे। तऽ कहलकै कनि हमरा जाने दिअ, देखबै छी। भूखन बाबू कहलखिन हे पागल औरत, अरे अखनी घर दुआर बनै छै, टाट फरक लगै छै, हम जेबै एकटा बन्हन देबै सोकाज लगतै। हाँ, आ तब तो जहिया टाट फरक लागि जेतै, एते माटि लगा देबही तऽ तोरा सोकाज लगतौ। बड़ा चलाक लोग छला। हाँ, सएह भेलै। 5 दिन के बाद कहलकै तऽ हे कने हमरा माय के देखबियौ, सनेश बना दिअ। बना दे सनेश। केहन बनलै? आब प्रेमी सब यौ, प्रेमी सब नौरिया के संगे संगे मौगी त खेलरिया बजरिया गेलै हो। प्रेमी सब आबा प्रेमी सब यौ, प्रेमी सब ए लोरिया के संगे संगे बजरिया गेलै यौ प्रेमी सब। आब प्रेमी सब यौ, प्रेमी सब कैला बोलल कै, कैला बोलल कै, आटा बोलल कहियो प्रेमी सब। आबा प्रेमी सब यौ, प्रेमी सब ओ दैला बोले लकई, दैला बोले लकई, आटा बोले कहियो। पूरी बनबै के लेल मनपतिया वाला भूखन बाबू के सब कुछ इंतजाम केलक। राति में कहलकै जे हे अहाँ सुति रहू, सवेरे हमरा सनेस बनबै में लेट लगतै। भूखन बाबू हल्का चादर मुंह पर देलखिन आ मारैया खर्राटा। हँ हँ, झुटिए के फोप कटैया। जहन ई बुझलकै जे अभी मर्दबा सुति रहल, एकटा पड़ोसिन के बजा कऽ अनलक। कहलक जे हे पड़ोसिन, की दालि उसनऽ लागल? तब हम एकटा जोगाड़ करै छी। एक चंगेरा चांदी के रुपैआ उखाड़ि कऽ अनलकै आ धेलकै तऽ झनाक दऽ बजलै। कहलकै हे अही में से 5 टाका देने जे एकटा पूरी में। भूखन बाबू मन में कहलखिन आरो कहू तऽ नहिरा के नाम पर चांदी के रुपैआ दऽ कऽ पूरी बनबैया आ हमरा बहिन के खाहू ला नहि पुछलक। आधा पूरी जब बनलै तऽ भूखन बाबू सुतले सुतले कहै छै जे भाग जगलौ गे भूखनी, भाग जगलौ गे, भाग जगलौ। जगलौगे बहिनिया, भाग जगलौगे। चांदी के रुपैया दऽ कऽ पूरी पकलौगे, भाग जगलौगे भुखनी, भाग जगलौगे। ओ खोरनाठी लऽ कऽ गेलै आ खोछारि देलकै। अरे बड़ बाबा, ई तोहर करेजा पूरी पकै छै चांदी के रुपैया दऽ कऽ, आँय? ई अरबर जे बजै छै। कहलखिन ओ शायद सपना ने तऽ गेली, ओ बुझा सपना गेलै। हँ, सुति रह कले मचने तऽ देखै छै खोरना मुँह में खोचारि कऽ मारि दे। एक चंगेरा चांदी के रुपैया दऽ कऽ पूरी बनौलक, एकटा मोटैत कऽ देलखिन रामवीर भाई के। किछु दूर गेलै नहि, कहलकै ओ भाई जा जा जा, तोहर सबटा एतै मजदूरी सधि गेलौ। अपने मुड़ी पर मोटा लऽ कऽ गेलैया, भुखनी के द्वारि पर धऽ देलक। कहलक जे बौआ हे, सब पूरी में चांदी के रुपैया देल छ, बेन परसिह, सबटा पूरी के तोड़ि कऽ रुपया झाड़ि लिह। लोक कहत टूटले पूरी दै छी, कहियक आन बेर सदेव सौसे। एहि बेर हमर भैया अपने मुड़ी पर मोटा लऽ कऽ एलखिन, बड़ा होशियार छलाह। कहि कऽ विदा भेल सासुर कऽ, जे कने सासुर के हालचाल बुझी। ओ चारू भर चकुआइत जाइए जे हे सतगुरु, ससुरारि के तऽ सनेस नहि किछु भेलै। गुरु के कृपा, रस्ते कात में लतामा गाछ पर पचोहिया बिढ़नी के खोता, ओ घनर घनर करै छै, रुकि गेल। कहलकै जय साउध। तुक लागल छलै, एकटा करोड़ी सामने आबि गेलै। कहलकै हो करोड़ी भाई, ई कने हमरा उतारि कऽ दऽ दे पचोहिया बिढ़नी खोता, कते कमाइ छ भरि दिन में? कहलक मालिक 500 कमा लै छी। कहलक जे तोरा हम 5 मिनट में 500 रुपया दऽ देबो। कला के कमाई, ओ जेना तेना देह हाथ के झाँपि तोपि कऽ पचोहिया बिढ़नी कटिया में बंद कऽ देलकै। भूखन बाबू मोटरी उठा कऽ नेने जा रहल छै। गांव के आसपास में दूटा सरोजनी बरसी खेत में घास कटै छलै, नजर पड़ि गेलै। कहै छै पाहुन जाइ छै पाहुन, क्यों पाहुन की हालचाल? कहलक हे बड़ पाहुन पाहुन करै छी, जतरा पर टोकि देलियै, हमर घरक गोसाइन टना छै, हँ हँ किछु भेलै तऽ बस बुझि लेबै। मुँहक बात मुँहेमे रहि गेलै। आंगन गेल, मोटा धऽ देलकै, सास के गोर लगलक। बुढ़िया हुक्का गुड़गुड़बै छै। कहलकै हे माय, हमरा पास समय नहि छै, बेटी सनेश भेज देलक, एकरा हबदा नहि खोलबै, विधि विधानसँ कल पर जायब, नहा लेब, एक लोटा पानि लऽ लेब, गोसाई आगूमे फैलसँ नीप देबै, हँ हँ ओहिपर मोटा धऽ देबै, गोबर माटि सानि लेब, जते घरमे भूर तूर हेतै सबटा बंद कऽ देबै, भीतरसँ बिलैया भरि देबै, 3 पानिसँ उसरंगि देबै, हँ 5 गो अगरबत्ती जरा देबै, घर गोसाई के साक्षी राखि कऽ मोटा खोलबै। अहाँ कहि दै छी रास्तामे अहाँके दुनू पुतोह हमरा टोकि देलक है, हमर घरक गोसाई टना छै, कोनो बात गड़बड़ हुए तऽ हमरा दुख नहि देब। ओ कहि कऽ चलि देलखिन। हाँ, बड़ी मगन में बुढ़िया हुक्का गुरु बड़ी छै। पुतोह गेलै, कहलकै जे हे कने मोटा खोलियौ ने, की बेटी भेज देलक। हाँ तोरा कोन मतलब छौ, ई हमरा बेटी भेज देलक, कोनो तोरा नैहरा के छौ? नहि नहि सएह कहि देलियै, कने हमरो सबके देब। जते विधान भूखन बाबू कहने छलखिन सारा विधान केलक है न। घर के बंद कऽ कऽ गोबर माटि लऽ कऽ सबटा भूर बंद कऽ देलक, बिलैया ठोकि देलक भीतरसँ। कहलकै हे काली बंदी गोरैया जनी हतो। जखने बुढ़िया मोटा के खोललकै, औनाल पचोहिया बिढ़नी, सौसे देह पचोहिया जे बिढ़नी, सौसे देह पचोहिया जे बिढ़नी, बुढ़िया के भेलकै। घर में ओघरिया जे मारै यो। भुखनी के बदला ये भुखना बुढ़िया सा सधबै छै। भुखनी के बदला भुखना सधबै। बुढ़िया जे घर में बाप बाप चिचियाइ छै तऽ सबटा तऽ भूर तूर बंद रहे, बहरा घुनुर घुनुर के आवाज अबै छै। तऽ दुनू पुतोहु विचार करै छै, ए की कहाँ बुढ़िया के बेटी भेज देलकै, घरे में खाइया खूब गुगुआइया। हाँ, कनिके काल में तऽ बुढ़िया फूलि के महंत भऽ गेल। हाँ, गुम भऽ गेल बुढ़िया। कनी दन से बेटा एलै, कहलकै ए my कतऽ छै, ए my कतऽ रहत, घरे में my छै। की कहाँ भेज देलकै अहाँ के बहिन, घरे में खाइया गुंगुआइया। लेकिन हे कनी काल से my नहि बजै छै। बेटा कहलकै देखी ने कहीं कंठ में पूरी बैठ गेलै होय, मरियो नहि जाय। हाँ, गेट में हाथ मारलकै तऽ देखे बाप रे भीतर से छै बिलैया लागल। ई महेंद्र शर्मा के बजा कऽ अनलक। हाँ, जखने बिलैया कटलकै नहि, बमैच के पटोहिया बिढ़नी घर से भगलै। बाप बुढ़िया तऽ एकदम बेहोश फूल के महल छै। हाँ बेटा डॉक्टर के बजौलक, बुढ़िया के पानि तानि चढ़लै, हवा तवा देलकै, बुढ़िया के दम पलटलै। कहलकै हाँ मैं जीते छो, स्थिर रह। भूखन बाबू के सार के हरलै ने फुरलै, एगो डंटा हाथ में लेलक, कहलक जे एकरा जाबे हम my के बदला लेबै नहीं ताबे छोड़बै कहाँ, मारि डंटा से आइ हम एकरा सोच कऽ एबै। बुढ़िया वहु दशा पर कहै छै रौ बा हमर बेटा बिगड़ि गेलै, ओकरा जमा के मारतै। ओहू दशा पर बुढ़िया कहै छै आब बौआ रौ बौआ रौ पहुना के एहिमे कोनो नहि दोख छौ, की दोख छै भाई ठौकी के रौ बौआ बौआ रौ बौआ रे पहुना के यही दे यही कोनो नहि दोख छौ, दोख छौ भगवती के रौ बौआ। कहलकै आगे my एकर सबके की दोख छै, हम बौआ नहि बुझलक। पाहुन अबै छलखिन हेँ, कहि गेलखिन जे हमर घर गोसाई अंटाना छै, जतरा पर टोकि देलकै दुनू, सबटा पूरी बनि गेलै पचोहिया बिढ़नी। घर गोसाई के फेरी लागि गेलै। भूखन बाबू सार के हरलै ने फुरलै, ठेठीमा कोदारि लेलक, दुइये धाप भेलै, घर में गेलै, मारलकै पीढ़ी पर कोदारि, पीढ़ी उखाड़ि कऽ खत्ता में फेंक देलकै। कहलकै जे ओकर गोसाई बिगड़लै नहि, आ ई जे घरे में छै एकरा हम किया पूजा दै छी, हाँ किया हम एकरा राखब, घर में फेंक देलक। भूखन बाबू के सार दौड़ल जाइ छै जे नहि बदला तऽ लेबे करबै। भूखन बाबू दरवाजा पर कुर्सी लगा कऽ बैसल छै, नजर पड़ि गेलै दूरिये, बाप रे बड़ खिसियाल अबैया, हाथ में लाठी नेने मारते बुझाइया। अच्छा लग में एलै नहि तऽ कहलकै भैया गोर लगै छी, कहै छी हमरा पर बड़ खिसियाल छी, लेकिन हमरा जे कहब से तऽ कहबे करब, पहिले आंगन जाउ, अहाँके बहिन से नहि गेल। बाप रे जखने कहलकै बहिन से नहि गेल तऽ सारा पित्त ओकर ठंडा गेलै। ई की भेलै, आंगन गेलै, भाई बहिन के प्रेम ओने होइ छै, बहिन दौड़लै भरि पाजा के प्यार छनलकै, कनै छै आब भैया हो भैया घरबो जरलो दुआरबो जरलो संपतिया जरलो भैया आब भैया हो भैया हो घरबो जरलो दुआरबो जरलो संपतिया जरलो हो भाई कहलकै हे ए भरचुही, ठीके मेहमान कहलक जे ई सनकि गेलै। आ गए ई पागल जकाँ एना क्या बात करै छै? है पगली, हमर घर द्वार कहाँ जरल है? क्या जरतै? तोरे घर द्वार जरि जाओ। फेर कहै छै आब भैया भैया जेकरा घर साया दिया हो उठालो न्यायो धरकलो हो भाई। है है भरथी तो ठीके से नहीं गेला, हम तोरा दूरा पर नहीं रहबो। गए हमर my किया झरक तो ही झरक ले जो। कहल गए हो भैया घर द्वार नहीं जरले तो नहीं, मायो नहीं झरकल तो नहीं। आए हो भैया जे गाड़ी गाड़ी सामान भेजलिया से पहुँचला कि नहीं? तो नहीं। भैया हो चांदी के रुपया दे के जे पूरी भेजलिया, कहल गए के किछु नहीं पहुँचलो, पहुँचलो में पचोहिया बिढ़नी के खोता आ जे my के कटवा के दुर्दशा कऽ देलही, आब जीतो की मरतो। बाप रे बाप, एकरा तऽ एड़ी से कपार तक लहरि गेलै। ई मर्दाबा सबटा खेला केलक बहिन के लेल। ई सबटा दयाल भुखनी के कहलकै भैया तो जा, जा ने तो एम फरिया लेबै की फरिया लेबै, हम छोड़बै कहाँ? हाँ, ओहि दिन से ओ की करैया? होशियारी केलक, घनिष्ठा प्रेम करैया भूखन बाबू से, है ना? नीक वचन नीक बात, 24 घंटा जी हजूरी में पड़ी गई। जखनी जे खोजे छै तैयार छै। आब जे बुझलकै यो रामवृक्ष भाई, हाँ ही जे बुझलकै जे आब ई मर्दबा हमरा मेल में चलि आयल, जे कहबै से कऽ ले। एक दिन बड़ा प्रेम से कहै छै, सुनै छी? हाँ हाँ, की कहै छी कहू ने, की बात की कहै छी? अरे एकटा ननद छै अहाँके बहिन छै भूखनी, कहिया गेलै? लोक की कहैत हेतै जेकरा नैहरा में कोई नहीं छै? कहलकै ओ बहुत दिन पर हमर बहिन याद पड़ल, की बात? तऽ नहि नहि जाउ कने कहबै भूखनी के जे मन होइए सत्यनारायण भगवान के पूजा करी आ ओही में भूखनी के मंगाबी। कहलखिन कहिया करबै? जाओ अजुके 8म दिन के नाम कहि देबै। अहाँ कहबै आब हे। भूखन बाबू कहलखिन कोना नहि होतै, अहाँ सनके भौजी बाप रे एते मानदान करै छी हमरा बहिन के। हाँ ओ गेलखिन हैं भुखनी के दूरा पर, पहिले कहि देलखिन जे बौआ भुखनी हम तोरा कहल आयल यह। सारा बात ओहि औरत के पता लागि गेलै। हमरा पड़ोस में तोरा लाबक केहनो हित आदमी औत बिना हमरा के तो नहीं अइह, जब तक हम अपने नहीं आबी। कहि के चलि गेल ससुरारि। ओहि दिन दुनू सरहोजनी रस्ते पर टकरा गेलै, बगल के चलि गेलै लेकिन टोकलकै नहि, छोड़ि दे एकर घरक ओसाइन टना छै। हाँ आंगन गेलै, बुढ़िया के गोड़ तोड़ लगलक, कहलक माय ओहि दिन गलती भेलै जे से माफ करब, आइ जरूरी से एलियै। अजुका 8म दिन अहाँ के नाति के मूड़न छै, सत्यनारायण भगवान के पूजा करैया बेटी। पंडित जी कहलखिन नानी के एनाइ जरूरी छै, के सही ने लोकबै आ एबै तऽ हम तऽ नहीं एबै। पंडित जी विध कहलखिन छै, हाँ 16 सिंगार बत्ती सभरन कऽ लेबै, धर धराउ साड़ी पहिन लेबै, सवा हाथ घूंघट तानि कऽ आ कुंचट में जाकऽ खड़ा भऽ जेबै। हाँ ओहि कुंचट में जाबे अहाँ के गोर नहीं धोल जात ताबे आंगन नहीं जेबै, विध छै पंडित जी कहलखिन। दोसर बात, जाबे पूजा मूड़न नहीं भऽ जाय ताबे अहाँ बजबै नहीं, बजलियै तऽ बीचे में नाति जमा दुनू खत्म, ओलो लोलो में गया। हाँ कहि कऽ चलि देलकै। 8म दिन पर कहाँ छै पूजा, कहाँ छै जलसा, कहाँ छै भंडारा, कहाँ छै भोज? एक हंडी पानि चूल्ही पर चढ़ा देलक आ शीशो के झक्का लऽ कऽ औंचैया। 4 बजे तक पानि जरि के एतबा छै, खलबल करै छै पानि। आ बुढ़िया 16 सिंगारवती से भ्रमण केलकैया, गेलै कुंचट में जाकर ठाढ़ भऽ गेलै। विध छै ने यौ। आ भूखन बाबू दरवाजा पर बैसल छै। हाँ किछु काल बितलै ने, आंगन गेलै, कहै छै नहि सुनै छी, नहि अबै छै हमर बहिन भूखनी, कहै छै नहि एलै, आ एलै तऽ कोइ गोरो ढोइ वाला नहि छै, कोनो स्वागत नहि। हँ, कहलकै आबि गेलै, अरे अखनी एलै, आधा घंटा से खड़ा छै, कोन चट। अच्छा ठीक छै, अहाँ जाउ दूरा पर बैसू। फेर ओ गेलखिन कुर्सी पर मजर में बैस गेलखिन, बड़े मजे में। हाँ, कपड़ा हाथे हंडी के पानि उतारलक, बेकहली हनहनी आ नेने गेलै बुढ़िया के ठहुना पर के कपड़ा हटा कऽ ठहुना के ऊपर जा देलकै, एतै से पानि ढारऽ के शुरू केलकै। हाँ, जतऽ जतऽ पानि गेलै चमड़ा सिझने, बुढ़िया प्यार पटक के रहि गेल, लेकिन बाजल नहि। बाजब तऽ कहीं नहि जमे दुनू मरि जाय। कंठ पर हाथ देलकै आ बीचे अंगना में जाता राखल छल, उठा कऽ बजारि देलक बुढ़िया, जेहो मुंह में दूगो दांत रहे ओहो टूटि कऽ खतम। बुढ़िया कहै छै आब बौआ गए, बौआ गए नथियो मरतै जमाइयो गे मरतै, हम बजाबे करबौ गे बौआ। आब बौआ गे बौआ नथियो मरतै जमाइयो गे मरतै, हम बजाबे करबौ गे। एतबा कहि कऽ बुढ़िया गुम भऽ गेल, प्राण छूटि गेलै बुढ़िया के। अब दरवाजा पर जाइए सिहरे कैल किरदानी रहे, करते की। भूखन बाबू मजे में बैसल छै, पाछा में ठाढ़ भेलै, कहै छै सुनै छी, ए सुनू ने, है की कहै जा, अरे पूजा मुड़न भऽ गेलै तऽ समाज के प्रसादी बांटि ने दही तब ने हम आयब। ए सुनू ने, हमर माय तऽ मरि गेलै, और जा तोहर माय केना मरि गेलौ, तो बजौली हमरा बहिन के मारै लए, तोहर माय केना मरि गेलौ। बजा कऽ अनलक रंजीत मुखिया जी के, यौ मुखिया जी एहि औरत के हमरे रखबै। आहा तऽ मुखिया जी के भरि भरि का प्यारा पकड़े बाजा जे मुखिया जी दया करियौ, आब एहन गलती नहि करब। मुखिया जी कहलखिन जे की करब यौ रामविज भाई, की करब है ना, की करबै, रहे दियौ, आब कहै छी एहन गलती नहि करब। बोलिए संत भगवान की की जय, आज की आनंद की जय। उषार गीत लियौ। आब लाग हाटिया आह लागल आब हाटिया उसरिया गेलै पेठिया, उसरिया गेलै पेठिया आहे सौदा बेसा